5 साल मे एलथि है कि नहि एको बेर देखल है जे अहाँ सबके टोल पर ककरा की देखै ला जरूरत? नहि ते अबैया, एबरी भऽ जायत, एबरी जिताउ ने, एबरी सब बेर तऽ जितबै छी आ दैया कुछो नहि खाली। एहि बेर करब, एहि बेर करब। हँ, सब बेर कहत कि एबरी करब, एबरी करब। एखन आबै छथि कि नहि भोट काल मे? अखन तऽ दुनू टाइम अबैया। एखन आबै हँ छथि? अखन किया नहि अबैया? अखन जे वोट लैके अइ ने तऽ किया नहि आओत? पछिला 5 साल मे एको बेर कुछो नहि कहियो ने। हमरा सासोके ने किछु देने छै तऽ हमरा कतऽसँ देतै? 60 साल भऽ गेलै तऽ अपनेसँ तऽ हुनका एगो लऽ लेलखिन सब चीज। की कहलखिन, आब अहाँके आब जे देब बी पी एल मे, सेहो नहि देलकै, आ पिलसिंगो देब, सेहो नहि देलकै। जब अहाँके बी पी एल मे नाम आबि गेल यऽ। किया नहि, किया नहि होइ छै जे वृद्धा पेंशन भेटबाक चाही या अहाँके लऽ राशन लेलखिन कार्ड? सब चीज आ कुछो नहि दै छै, आ राशनो नहि दै छै। आब कहिया उमरमे देतै? कोन उमरमे देतै? चेचरी पर जेतै तब बैठल बैठल खिचड़ी बना कऽ खाय लए देतै, चाउर जे खाउ आर खाइत रहू। जे दियौबै है से लै है मुखिया, वार्ड और लै है 20,000 के रुपैआ। 20,000 घर बनबऽ वाला? हँ। कतेक भेटल रहै अहाँके? हमरा भेटलै 1,20,000। एहिमे सँ 20,000? 20,000 लऽ लेलक तऽ 1 लाखमे दू तीन दूटा रूम कखनो बना लेबै? आधा पर हेबा कऽ कऽ छोड़ि देने छी। पैखानो वाला मे घूस लगलै? ओहोमे तऽ पहिले 2000 घूस लऽ लेलकै। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि और एहि कार्यक्रम के लऽ कऽ हमसब पहुँच गेल छी मधुबनी जिला के झंझारपुर प्रखंड के काको पंचायत। काको पंचायत के ई काको गाँव अछि और वार्ड नंबर 10 छै। एतुका के स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि, हुनका सबसँ बात करब और जानऽ के कोशिश करबनि जे पछिला 5 साल में सुवंश दास कतेक काज हिनका सब लए केलखिन हेँ और सरकार द्वारा जे योजना सब छै पंचायती स्तर पर, चाहे ओ प्रधानमंत्री आवास योजना होय, शौचालय देनाइ होय या मनरेगासँ कोनो काज होय, कतेक काज ओ 5 सालमे केलथि हेँ और कतेक लोक तक एहि योजना सबके लाभ पहुँचेलथि हेँ। ताहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूब पर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ और जे लोकनि फेसबुक पर देख रहल छी, फेसबुक पेजके लाइक और शेयर जरूर करी। तऽ चलू, हिनका सबसँ बात करै छी और जानऽके कोशिश करै छी। की नाम छै काकी अहाँके? हमर अनार देवी नाम यऽ। की सब काज केलथि हँ मुखिया जी 5 किछु साल? नहि केलथि। हमरा सबके तीन तीन चारि चारि बेर राशनोके लेलथि, बना कऽ नहि देलथि। अप्लाई केलहुँ तऽ अपना तरफसँ बनौलहुँ तऽ 400 रुपैआ लेलक, तब रिसीविंग देलक तऽ ओहो लऽ कऽ जाइ छी तऽ 10 रुपैआ अनाज दैया कोटामे। राशन कार्ड नहि नहि बनल नहि छै? कहियो देबे नहि करैया। एगो बिजलियो बिल देने यऽ तऽ कहैया कि अहाँ सबके नामे नहि यऽ कतहु। आ वोट खसबै छी से केना नाम अबै अछि? अच्छा, तऽ कते दिन पहिले अप्लाई केने छियै कहियो राशन? नहि हमरा सबके देलक। दू दू तीन तीन बेर अप्लाई केलहुँ, कहियो कोनो चीज नहि देलथि हन, किछु नहि देलथि। हमरा साउस ससुरके नहि देलथि तऽ हमरा आरके पोता पोती नाति नातिन वाला जे किछो नहि दैये। कहिया नामे नहि यऽ कतहु, ने मुखिया कहिया, ने वार्ड कहिया, ने कतहु किछु नहि देने यऽ। भत्तर लए पाइ भेटल छै? कुछो नहि, कहियो नहि। हमरा आरके सासुके नहि देने यऽ। झूठ किया कहब? अहाँ कतहु पूछि लेबै, हमरा आरके कहियो किछु नहि देने यऽ। तऽ जाइ छियै ने मुखिया जी के कहऽ लए? मुखिया जीके कहै छियै, मुखिया जी कहैया कि अहाँ सबके नामे नहि यऽ, दै छी, चलि अबैया कागत घुरिके, नहि अबैया। तऽ झूठ किया बोलब? तऽ अपने 5 साल मे एलथि है कि नहि एको बेर देखल है जे अहाँ सबके टोल पर ककरा की देखै ला जरूरत? नहि ते अबैया। एबरी भऽ जायत, एबरी जिताउ ने, एबरी सब बेर तऽ जितबै छी आ दैया कुछो नहि खाली। एहि बेर करब, एहि बेर करब। हँ, सब बेर कहत कि एबरी करब, एबरी करब। एखन आबै छथि कि नहि भोट काल मे? अखन तऽ दुनू टाइम अबैया। एखन आबै हँ छथि? अखन किया नहि अबैया? अखन जे वोट लैके अइ ने तऽ किया नहि आओत? पछिला 5 साल मे एको बेर कुछो नहि, कहियो नहि। हमरा सासुके ने किछु देने छै तऽ हमरा कतऽसँ देतै? 60 साल भऽ गेलै तऽ अपनेसँ तऽ हुनका एगो लऽ लेलखिन सब चीज। की कहलखिन, आब अहाँके आब जे देब बी पी एल मे, सेहो नहि देलकै, आ पिलसिंगो देब, सेहो नहि देलकै। जब अहाँके बी पी एल मे नाम आबि गेल यऽ। किया नहि, किया नहि होइ छै जे वृद्धा पेंशन भेटबाक चाही या वएह ने अहाँके लऽ राशन लेलखिन कार्ड सब चीज आ कुछो नहि दै छै, आ राशनो नहि दै छै। आब कहिया उमरमे देतै? कोन उमरमे देतै? चेचरी पर जेतै तब बैठल बैठल खिचड़ी बना कऽ खाय लए देतै, चाउर जे खाउ आर खाइत रहू। आ ई नल जल वाला पाइपलाइन सब लागल छै कि नहि अहाँ सबके? कते ने पानि अबै छै तऽ जे तीन टाइम पानि अबै। बिहारमे तेहन छै ने मुखिया आओर जे एको दिन पर आफत है, तीन टाइम के पानि देतै? कुछ नहि छै। चेक करै लए तऽ एबे नहि केलै कहियो। एको दिन पानि नहि? कहियो नहि पानि अबै है, कहियो नामे नहि। आ नल सब लगलै कहियो? खाली नाल लागल छै, 6 महीना साल भरि लगै वाला आबै भऽ गेलै, लेकिन किछो नहि, लागिए गेलै। पानि एको दिन नहि, नहि अबै है। अहाँके की नाम है काकी? रम्या देवी। अहाँके की सब योजना में लाभ भेटलै? हमरा किछो नहि आयल। 45,000 वला भेटल छलै, आधा पाइ देलक, आधा पाइ उएह अपन खाइए मुखिया जी वार्ड। आ 100 दिन फोटो लऽ गेल, नहि पाइ दए कहलक। झंझारपुर 10 दिन गेलहुँ, 300 400 रुपया लऽ एकोटा रुपया नहि देलक। मुखिया जीके कहल जाइ छै तऽ कहतै कि हँ, हैत हैत, आ नहि देलक। नहि बाथरूम यऽ, नहि आधा घर यऽ, लटकल फटकल यऽ, नहि किछो दैए आ नहि हमरा। आधा पाइ जे राखि लेलखिन, तकर फेर शिकायत नहि केलियै? केलियै, मुखियो जीके कहलियै, वार्डोके कहलियै। वार्ड कहलकै कि अहाँ वीडियो लग। हम कोन वीडियो लग जेबै? 3 दिन गेलियै बी डी ओ लग ओ साइड पर रूम पर, नहि कहलकै नहि, नहि देलक। ई अहाँ सबके टोल में पोल पर लाइट सब लागल छै? ए नहि, एहि आरमे कतहु नहि, कतहु नहि। कतहु। तऽ मुखिया जी 5 साल में काज की केलखिन? तऽ की केलकै? किछो नहि केलखिन। ओहो बात अथी जे नल देने छै, खाली सूरत लए देने छथिन, सूरत लए। एही गाँव के ने हमरा आरके अनका कलसँ पानि पियै छी, दूगो बात सुनि कऽ, दूगो गारि सुनि कऽ हमे आर पानि पियै छी। आ कहलियै यौ नल चालू करियौ, हमे आर पानि पियब, सेहो नहि कहलथि। की कहलथि? हँ हैया कऽ दै छी, कऽ दै छी। किया चलू दीदी देखा देब घरके नतीजा हमरा आरके केना ई, केना हम आर छी आ केना रहब एहि ठण्डामे। हमरा आरके मुखिया जी की करी? मतलब अपन गाँव के छथि आओर तैयो कोनो नहि आदमीके कहलियै कि बड़ गरीब छी मुखिया जी, पिल्लू सिंह दिअ हमरा, नहि तऽ हमरा आदमीके कहलक नहि एखन नहि हैत, बादमे हैत। किया बादमे देत? जकरा कोठा कोठामे की नहि जमीन जथा सब कलम गाछ, हमरा आरके किछु नहि हेतै तऽ हमरा आरके एकटा पाइ देबे ने करैया। की कहै छलियै काकी अहाँ? वाला अपना पैसाके बनौने छी 1 लाख के, आ से जे 12,000 देलक तऽ 10,000 देलक आ 2,000 घूसे लऽ लेलकै। के लऽ लेलखिन घूस? के वार्ड दियौलक, वार्ड लेलक। वार्ड मेंबर आओर की, हम झूठ नाम किया कहब? की नाम छनि? हमारा अनार देवी नाम यऽ। वार्ड मेंबर के की नाम? वार्ड नंबर के नाम हम केना हुनकर भैंसुर लगतै नहि। कथी नाम छै? तऽ देख सकै छी अहाँ सब जे कहि रहल छथि जे 12,000 में 2,000 जे छै से घूसे लऽ लेलक। देलक दीदी, ओहो 12,000 में सबके बाथरूम। हमरा आरके तऽ बाहर जाइ छी हम यार, पुतोहु या बेटी बाध बोन में जाइ छी। हँ, बाध बोन में हम आर जाइ छी, बुझलियै? हमरा आरके ओहो नहि दियौ। चलू नहि अहाँके दीदी विश्वास है से एहिठिन छै, एहि पोल लग घर यऽ हमरा आरके, देखियौ गो चलू। जाइ छी ओतऽ देखे लेब। अहाँके की नाम छै काकी? दीदी हमर मंजू देवी नाम है। की सब अहाँके राशन कार्ड छै? राशन छै ई अथी वाला, अंत्योदय वाला? नहि, बी पी एल वाला छै। बीपीएल वाला। हँ, इंदिरा भेटै आवास छै राशन? भेटै छै। इंदिरा आवासमे कहै छै कतहु नामे नहि अहाँके अछि, वोटक लिस्टमे नाम छै, अहूँके नहि इंदिरा भेटलै आ आवासमे घर पर नहि भेटल यऽ। तऽ पैखाना बनेने छियै? किछु नहि दीदी, हमरा आरके अच्छा, अहूँ सब बाधे वन में जाइ बाधे वन में जाइ छी हम। मुखिया जी 5 साल में इम्हर एलथि कि नहि कोनो काज मुखिया जी केलथि? लग जाइ छी, कहै छै आइ कनिया ले ओकरा घर द्वार भेटला। हम आर जे जाइ छियै तऽ कहै छै अहाँके नामे नहि यऽ, तऽ हम कतऽसँ दू दीदी? आन चीज लए नाम छै, घर द्वार लए नाम नहि छै। आँय देख सकै छियै जे हिनका सबके शिकायत जायज छै जे वोटर आईडी में नाम छै, वोट दै लए हमसब छियै, लेकिन लेकिन जे छै से इंदिरा आवास या कोनो चीज में नाम किया नहि छै? की नाम है अहाँके? हमर नाम छै रविन्द्र कामत। की दिक्कत है? हमरा नहि किछु नहि भेटैया, नहि हमरा अंत्योदय भेटैया, नहि हमरा इंदिरा आवास भेटल अछि, सब नहि किछो नहि। हेबे देखू ने, हेबे घर छै उजरल पुजरल। राशन नहि भेटैया? दू किछु नहि, ओ 1 2 किलो। झूठ नहि बाजू। राशन बीपीएल वाला मिलै छै दीदी, दुनू विकलाने छै, दुनू आन्हरे छै। ठीक छै, सुनि लेलियै हिनका। अहाँके की नाम अइ? हमर अमेरिका देवी नाम छै। हमरा तऽ घर आर मिल गेल यऽ, लेट्रिन नहि मिलल अछि। लेट्रिन नहि बनेने छियै? नहि, बनेने छियै अपना पैसाके। अच्छा, अपना पैसाके। तऽ पैसा नहि भेटलै? नहि नहि। जाके कहलियै ने मुखिया जी के? मुखिया जी के की कहबै, 100 बेरी 100 बेरी फोटो लऽ जाइ छै तऽ कहाँ दै छै? नहि दै छै। नहि। आ इम्हर एको बेर एलथि है कि नहि 5 साल में अहाँ सबके स्थिति देखल है जे की दिक्कत में छियै या कोनो काज छै कि नहि से? नहि, से सब किछु नहि, किछु 5 साल में एको बेर नहि? नहि। हमरा 2012 के लेट्रिन बनायल अछि अपने पाइके। अच्छा, तऽ पाइ नहि भेटलै। अहाँके की नाम है काकी? की नाम छै? हीरा देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल में? केलखिन हन मगर अथी या अंतो आर में नाम आर काटि देने या, अंतो में नाम कटा गेल। कटा गेल? हँ, कटा। किया नाम कटेले? किया गेलै? एलखिन एगो अथी करै लए, हैया सर्वे करै लए, वएह काटि देलखिन। तऽ कहलियै मुखिया जीके, तऽ मुखिया जी कहलकै नहि हैत अखन, जाबे इलेक्शन नहि हैत ताबे नहि कोनो बात करब। हँ, एते गप छै। इम्हर आंगनबाड़ी सब छै अहाँ सबके? हँ, आंगनबाड़ी तऽ छै खुलल, धिया पुता छै, बच्चा सब पढ़ै? हँ, पढ़ै लए जाइ छथिन। अखन बंद छलै, फेर पाबनि बीचमे आबि गेलै। बंद छै। खिचड़ी सब भेटै छै? ओहिमे की भेटै छै? चावल आर कहियो कालके दै छै, सोयाबीन दै छै, एगो चाउर दै छै, 1 पुआके दै छै, आधा किलो दै छै, एहिना कऽ। एखन खुजल छै कि बंद छै? एखन 2-4 दिनसँ फेर चालू भऽ गेलै, लॉकडाउनसँ छलै बंद भऽ गेल। की नाम अछि अहाँके? सोनी कुमारी। की दिक्कत छै? 5 साल भऽ गेल हन शादीके, कए बेर अप्लाई केलियै, अखन तक राशन कार्ड नहि आयल। किया नहि भेटै छै? गेलियनि मुखिया जी के? मुखिया जी के कहलियनि नहि, मतलब ब्लॉको पर गेलियै तऽ कहै छथिन रिजेक्ट मारि देलै या फेरसँ अप्लाई करऽ पड़त। फेरसँ अप्लाई करऽ पड़त। आओर की सब काज मुखिया जी केलथि हँ 5 सालमे? आओर घर तर लए अहाँके पाइ भेटलैए? नहि, हमरा अखन राशने कार्डमे नाम नहि आयल तऽ घर कतऽसँ मिलत? आ पैखाना बनेलियै अहाँ? नहि, हमरा नहि मिलल, हमर सासुके मिलल। किछु गोटे आओर छथि, हम हिनकासँ बात करै छी। की कहै छलियै? हमरा आरके समूह दीदी आओर जे जुड़ल है ताहिमे हमरा आरके बाथरूम मिलल यऽ, ओहो बाथरूममे तऽ 12,000 रुपैआ लऽ लेलक। दोसर इंदिरा आवास देलक एबरी, ओहिमे 20,000 रुपैआ लऽ लेलक मुखिया। जब वार्ड अपन के लऽ लेलथि? जे दियौ है से लै है मुखिया, वार्ड आओर लै है 20,000 के रुपैआ। ओहि 1000 घर बनबऽ वला? हँ। कतेक भेटल रहै अहाँके? हमरा भेटलै 1,20,000। एहिमे सँ 20,000? 20,000 लऽ लेलक, तऽ 1 लाखमे दू तीन दूटा रूम कखनो बना लेबै? आधा पर हेबा कऽ कऽ छोड़ि देने छियै। पैखानो वला मे घूस लगलै? ओहोमे, ओहोमे, ओहोमे तऽ पहिलैये 2,000 घूस लऽ लेलकै पहिलैये। हँ। तऽ घूस किया दै छियै? सरकार तरफ से थोड़े नहि तऽ कहल कोनो गेल। काम नहि बोलू कऽ देब, तब हम कोनो काम नहि कऽ देब। हम मुखिया छी तकर मतलब कि कुछो नहि कऽ देब? पहिले 5,000 दऽ दिअ। ई बात के कहै छथिन? मुखिया अपने? मुखिया, वार्ड। ओ सब अपने? अपने, हँ। देख सकै छी अहाँ सब जे अपनेसँ अगर जनप्रतिनिधि भऽ कऽ ई बात कहै छथि। कनिक हमरा जोड़ऽ दिअ तहन कहब जे 20,000 टका घरके अगर पाइ भेटत तऽ पहिले 20,000 टका घूस दियौ, आओर अगर अहाँके पैखाना लए भेट रहल अइ तऽ 2,000 टका घूस दियौ। ओहिके अलावा अहाँके कोनो काज नहि हैत। अहाँके की नाम छै काकी? गुलाब देवी। की सब भेटलै अहाँके पछिला कुछो 5 नहि साल? भेटैया हमरा। हमरा भेटल हन इंदिरा आवास। हमरा विकलांग बेटा यऽ, ओकरा 3टा धिया पुता छै, घरवाली छै, मुँहोके बोक कानोके बहिर, ओकरा किछु नहि भेटै है। अच्छा, तऽ अहाँके इंदिरा आवास कहिया भेटलै? हमरा भऽ गेलै 6 महीना करीब भऽ गेलै। 6 महीना मने प्रधानमंत्री आवास योजनामे भेटलै? हँ। तऽ कतेक पाइ ओहिमे भेटलै अहाँके पूरा? हमरा 40,000 भेटलै यऽ एक बेर। एक बेर? हँ। भेटलै, हँ। 40,000 एक बेर। एक बेर। तऽ ओहिमे घूसो तूस लगलै कि पूरा भेटलै? नहि, घूस नहि हम देलियै एखन। नहि देलियै? एखन हम देबे नहि केलियै। अच्छा। हँ। अहाँके भेटलै एखन दूटा अथी भेटलै किस्त? हँ। तऽ घर बनेलियै? ईंटा आर गिरल छै, बनेबै। एखन बरदा बड़ अथी छलै। तऽ विकलांग छथिन, एहि सबमे कोनो मदद भेटलै है मुखिया जी तरफसँ? कुछो नहि, कुछ नहि। मटिया तेल नहि भेटै छै, राशन नहि भेटै छै, पेंशन नहि भेटै, कुछ नहि भेटै छै। राशन कार्ड लए अप्लाई नहि केने छी? अप्लाई चारि चारि बेर अप्लाई केलियै मुखिया जी लग। की कहै छथिन? की दिक्कत की भऽ रहल? बीडीओ लग गेलियनि झंझारपुर, ओहो नहि सुनबा केलखिन। कोठी कन्हामे धऽ देलखिन, कतऽ कऽ धऽ देलखिन। मुखिया जी तहन 5 सालमे अहाँ सबके इम्हर टोलमे की सब काज? विकलांग के हॉस्पिटल से सर्टिफिकेट बनल छै। कोनो मदद नहि? कोनो नहि, कोनो मदद नहि, कोनो नहि। की की कहै छी? की नाम है अहाँके? जगतारण देवी। की कहै छी? कहलहुँ जे एलियै तऽ एहिमे बजै छै तऽ घरे घर देख लेबै ने, केकर घर खसल छै। 5 सालके घरमे पन्नी टाँगि के छी, घर साफे खसि पड़ल यऽ। से तऽ कोइ देखैए लए नहि एलखिन जे हँ पन्नी टाँगि के मौसम। कहलियनि मुखिया जी के जाकऽ? मुखिया जीके जब कहैए लए जाइ छनि तऽ देखै छथिन जे पानि दिन राति बरसैते छै, तऽ हम की करबै? पानिके के रोकतै? एकटा पन्नियो नहि देलथि। चलू, हम पन्नी देखा दै छी घर। घर लए अहाँके पाइ नहि भेटल छै? नहि, नहि भेटल यऽ 5 सालमे किछो नहि। पहिलेके जे 29,000 वला भेटल हैत, बेटी आर कुमार है, छोट, विपैत पड़ल तऽ घरवलाके काज बेटी आरके केलहुँ। अखन तऽ पन्नियो कतेक टाँगि दिन के छी, पहिले तऽ घटना इज्जतमे भेलै छी। अहाँके? हमरा घटना तऽ ई 15म साल भऽ गेलै। बच्चा आर सब छोट छोट छलै, तऽ अखन तऽ किछो नहि अछि, किछु नहि देलथि हन, किछो नहि। पेंशन भेटै छै अहाँके? हँ, वृद्धा पेंशन भेटैए। हँ, झूठ नहि बाजब, वृद्धा पेंशन भेटैए। हँ, भेटैए। आओर आन चीज दीदी, खंघारि के मरि गेलहुँ, पन्नी टाँगि के, पत्थर खसे तऽ बच्चा आरके लऽ के, पोती आरके लऽ बेटीके ब्याह सबके लिए ताहिमे कोनो मदद नहि भेटलै? किछु नहि, नहि किछु, नहि किछु। कहने रहियै ने मुखिया जी? किछु नहि। तऽ हम से 1000 रुपया घूस लेलखिन आ जे नहि देलकै। बाढ़ि वाला पैसो में से 1000 टका? 1000 के रुपया घूस दिअ आ जे नहि देब तऽ नहि किछो करब, तऽ सेहो लै छै। आ हम जे नहि देलियै तऽ हमरा आरके बाढ़ि वाला पूरा पानि भरि जाइ छै। पानि तऽ भरि जाइ छै। ओ 6000 एहि खेपी नहि देलक, अगिले साल देने रहए छओ। ताहिमे तऽ हम 6000 रुपया उठौलियै तऽ नहि देलियै, तऽ हमरा किछो नहि दैए। देख सकै छियै जे बाढ़ि वाला पैसा में सेहो घूस दऽ कऽ भेटै छै। इन्दिरो आवास नहि आइकाल्हिके लोक अबै तऽ काटि कऽ देलकै। हमरा आरके इन्दिरो आवास नहि देलक हन। तऽ कहलियनि मुखिया जी? कहै नहि छै। हम कहै छै नामे नहि आयल छै, नामे नहि आयल छै मुखिया जी, तऽ की करबै? इन्दिरो आवास नहि देलक हन हमरा आरके दीदी। खाना बनेने छी? किछो नहि देतै तहन ने। सब गोटे अहाँ सब बाधे बोन में? बाधे बोनमे छियै। पोखरि, पूर्णी पोखरि पर घर छियै, बाधे बोनमे छियै। कतऽ रहबै? पूरा टोल में कोनो काज मुखिया जी द्वारा नहि भेल। कथी कहाँ किछो केलकै हन? कथी कथी कहतै सबके नल सब लागल छै कि नहि घर में? नल तऽ लागल छै, पानि कहियो नहि देलकै हन। कहियो नहि। कते दिन पहिले लगलै? भऽ गेलै 6 महीना से ऊपर भऽ गेलै। हँ, अहाँके की नाम छै? दुखनी देवी। भेटै छै वृद्धा पेंशन? हँ, पेंशन भेटै। पेंशन भेटै छै। और की सब लाभ भेटलै है मुखिया जी के कुछो कारण? नहि, कुछो नहि। 5 साल में किछु नहि? किछु, 5 साल अहाँ कहै छियै, कए साल मुखिया जी के भेला भेलै किछु नहि, खाली अथी भेटै है, राशन कार्ड देने है, अन्न पानि भेटै है। और किछु नहि? घर तर ला पाइ नहि ओ भेटलै? गेलक गेलहुँ तऽ हमरा देलक वीडियो तऽ ओ पेंशन मे। घर तर ला अहाँके पाइ नहि कुछो भेटलै? नहि। जाकऽ कहलियनि मुखिया जी के? ए, कहैत कहैत तऽ टांग खिया गेल। किछु मदद नहि केलक? एक महीना बाढ़ि मे भेलै, पोखरि पर तऽ बहा देत, हम देबै। की नाम है अहाँके? हमर जीवछी देवी। की दिक्कत छै? आँय, हमरा आरके अंत्योदय काटि देलक, भेटै छलै काटि देलक, किछु नहि दैया। अंत्योदय से नाम काटि देलक? काटि देलक। किया से नहि पुछलियै? अथी एकटा सर्वे नाप नहि होइया, ओ एकटा लड़की एलै शंकरपुरके, धोइ छलै काटि देलक नाम। हमरा भेट गेल अछि, घुसे नहि किछु नहि। हमरा पुतोहु आरके नहि भेल। हमरा पुतोहु जब बात केलहुँ हेँ, सोनी कुमारी, ओकरा कुछो नहि। और घर तर ला पाइ सब भेटल छै? हँ, भेट गेलै, झूठ नहि बाजब। हँ हँ, भेट गेलै, भेट। किछु काका सब सेहो छथि, हम हुनका सबसँ बात करै छी। बाबा सब, की नाम है अहाँके? कुशेश्वर दास। की सब काज केलखिन हँ मुखिया जी पास? मुखिया जी हमरा आरके कुछो नहि केलथि हन। पिलसिम वाला पाइ मिलैए, राशन कार्ड देलक हन। लेटरिन रूम हमरा कहलथि से अपना तरफसँ बनाउ, अपना तरफसँ बनाउ, ओकर से रुपैआ हम भेटत। अखन तक कतहु कुछो नहि। बनेलियै अहाँ? हँ, 4 साल 5 साल भऽ गेल बनौलहा, अखन तक कतहु। फोटो तोटो खिंचा कऽ देलियै? हँ हँ, देल छै। नहि भेटलै? नहि। की कहै छथि मुखिया जी? मुखिया जी हँ दै छी, दै छी, अबै छै, होइ छै। एक बात से दोमस की तऽ एहि बेरी से इंदिरा आवासवला एक अथी 2 अलोद पाइ 40-40 हजार रुपया हमरा मिलल हँ। मिलल हँ? हँ, मिलल हँ। ताहिके बीचमे ओहिमे हमरा 30 हजार रुपैआ दुनू अलोदमे 30 हजार रुपैआ लेले छथि घूस। घूस लेलथि? हँ। 30 हजार? हँ। दुनू मिला कऽ? हँ। मने दुनू एक मिला। किस्त के 15,000? 15,000। किया देलियनि घूस? सरकार तऽ नहि कहै छै घूस दै लए। की करबै तऽ देखै छियै, नहि देबै तऽ नहि देत। मतलब 40,000 टका में 15,000 टका घूस? हँ। के लेलखिन ई घूस? मुखिया जी अपने? एकटा हँ, मुखिया जी नहि लेले छनि, एकटा मास्टर साहब छथि। की नाम छनि मास्टर साहब? पहराज पर से स्कूलमे पढ़बै छै। वएह पाइ दिएलथि अहाँके? हँ। ओ 15,000 टका घूस लेलथि? हँ, 15,000। अहाँके की नाम है बाबा? हमर जोगिंदर कामत। की सब काज केलथि हँ मुखिया जी पास? मुखिया जी काम किछु नहि केलक। हमरा के घर तर सबटा मिल गेलियै, हमरा बतू सबटा मिले गेलियै। भेट गेल अछि? हँ, सब किछु भेट गेल अछि हमरा। तहन क्या कहै छियै नहि केलथि? नहि नहि। भेटे गेलै तहन की नहि काज केलथि? अहाँके की नाम है बाबू? फूले मुखिया। की सब काज केलखिन हँ मुखिया जी? किछु नहि केलथि, ने बाथरूम केलथि, ने इंदिरा आवास केलथि हन, किछु नहि। सब लए पाइ नहि भेटल छै? किछु नहि। बनेने छियै अहाँ बाथरूम? नहि, नहि बनौने छी। घर लए पाइ नहि भेटल छै? नहि। आ अहाँ सबके टोल में ई नल जल वाला जे लागल छै, ताहिमे पानि तानि आबै छै कि नहि? नहि, पानि तानि नहि अबै छै। कतेक दिन पहिले लगलै? ई चालू भेलै हन तऽ तबे तऽ नहि अबै छै, कहियो नहि पानि छै। एक दिन एलै आ तकर बाद नहि एलैया। ताहिके बाद कहियो नहि? कहियो नहि पानि अबै छै आ सगरो लीकेजे कऽ रहल छै। पोल पर लाइट सब छै कि नहि? पोल पर एको गो नहि लाइट छै। एकोटा पर नहि? हँ, हम 11 मे छियै, 11 मे एको गो लाइट नहि देने छै। अहाँ 11 वार्ड? हँ, 11 वार्ड के छियै। 11 वार्ड के इएह हाल छै? हँ। अहाँके की नाम छै बाबा? हमर नाम रघुवीर मुखिया छी। की सब भेटलै हँ मुखिया जी? की सब केलथि हँ पास? मुखिया जी घर देलथि, लेकिन 40 आ 3 43 हजार रुपया हमर वार्ड खा लेलक। वार्ड मेंबर? हाँ। की नाम छनि? श्रीकांत। श्रीकांत। तऽ की घूस में खा लेलथि है? हाँ जी। किया देलियै घूस? अब ये बता दै छी, 50,000 एक बेर भेटल, 40,000 एक बेर भेटल, 30,000 एक बेर भेटल, कते भेलै? 40 50 90 30 120। 120, 30,000 बाँकी रह गेलै। डेढ़ डेढ़मे कहलक काका हम दिया दै छी, दिया दै छी। ओ तऽ वार्डे निकालतै ने मनरेगासँ, नहि निकालक एखन तक। ओहो गायब। 10,000 ओ लऽ लेलक। सहायक विनोद राम छलै, ओकरा कहलकै 5,000 दियौ। हम ओकरा 5,000 नहि देलियै, 2,000 देलियै। झूठ नहि बजबै, 2,000 देलियै। तखन एना मतलब घूस दऽ दऽ कऽ पाइ भेटै छै? हँ हँ, घूस दऽ दऽ कऽ। घूस नहि दियौ, सरकार नहि कहै छै घूस दै लए। मुखिया तुखिया, मुखिया जी नहि लेलक हमरासँ एकोटा पाइ नहि, मुखिया नहि लेलक हँ एक। विनोद राम के छथिन आवास सहाय? हँ, 2000 ओ लेलथि। की नाम है अहाँके? हमर ससुर मुखिया नाम। की दिक्कत छै? ससुर मुखिया। अहाँके दिक्कत की अछि? दिक्कत अछि उएह जे पैखाना नहि मिलल अछि, बुझलियै? आ आओर जे अछि घर नहि भेटल। नहि, घर भेटल छलै। हँ, घर भेटल छलै जे रुपैआ अपना दिससँ से 50 रुपैआ, 50,000 रुपैआ लगौलियै, से रुपैआ बुड़ि गेलै, बुझलियै? रुपैआ बुड़ि गेलै। ठीक ठीक छै, ठीक। देख सकै छी अपने सब, सहयोगी के कहबनि कि कनि पोल दिस सेहो देखा देतै जे जनता जे कहि रहल छथि जे लाइट नहि लागल छै, तऽ तकरा कनि कैमरामे सेहो वीडियोमे लऽ लेतै जे पोल पर एकोटा पोल पर लाइट सहीमे नहि लागल छै। आओर ई नल जल वाला पाइप, नल जे छै सेहो एतऽ लागल अछि। हम कोशिश करै छी कनि देखा दी, हालाँकि नल तऽ लागल अछि, लेकिन जनताके अनुसार, एतुका लोकके अनुसार जे जते दिन पहिले लागल एके दिन खाली पानि आयल छलै आओर कहियो पानि नहि आबै छै एहिमे। स्थिति इएह छै लगभग हर पंचायतके, जे घर सबके स्थिति सेहो कहबनि कनि कैमरा पैन कऽ कऽ जे घर सबके स्थिति छै सेहो देखा दै जे प्रधानमंत्री आवास योजनामे जिनका घर भेटबाक चाहियनि या जे अपनेसँ नहि बना सकै छथि हुनका पाइ भेटबाक चाहियनि, तऽ कतऽ बनि रहल अछि घर से अहाँ सबके सोझा अछि। चाहे जहियो पंचायतमे जा रहल छी, जाहि गाँवमे सबसँ बेसी जरूरत छै या जाहि लोक सबके सबसँ बेसी जरूरत छनि घरके या शौचालयके, तऽ कतहु भी हमरा कोनो योजना जे छै से जमीन पर नहि नजर आबि रहल अछि। खाली कागजेटामे ई फलीभूत भऽ रहल अछि जे घर बनि रहल छै, शौचालय बनि रहल छै, आब शौचालय शौच मुक्त जे छै से गाँव बनि रहल अछि या पंचायत बनि रहल अछि। तऽ कतऽ शौच मुक्त गाँव बनि रहल अछि आओर पंचायत बनि रहल अछि? अगर हमर सबके गाड़ी घुसै तऽ दुनू कात रोडमे एखनो महिला बैसल रहै छथि साँझके, आओर गाड़ी घुसलासँ या कोनो बाइक गेलासँ हुनका सबके उठिकऽ ठाढ़ होबऽ पड़ै छनि। तऽ ई जे काज छियनि से जनप्रतिनिधिके छियनि, हुनका सबके चाहियनि जे अपन पंचायतमे की दिक्कत अछि से देखथि आओर तकरा पूरा करथि। तऽ बनल रहू हमरा सब संग, फेर कोनो नव पंचायत तिनका सबके दिक्कत लऽ कऽ अहाँ सबके सोझायब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, झंझारपुर, मधुबनी।